TWR India के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगों के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगों के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटक गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जो देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत जे अहींक मैथिली कार्यक्रम थिक, एहिमे अहाँके हम धन्यवाद दैत छी आ एहिमे अहाँके हम स्वागत प्रभु यीशु मसीहके मीठ पवित्र आ महिमामयी नामसँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियोक पोथीके 16 अध्यायमे छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी 13 पदमे कि रफूसक जे प्रभुमे चुनल छथि और हुनक माताजीके जे हमरोमे छथि दुनूके नमस्कार। एहिठाम हमरा सब साधु पौलक के मे के विषयमे देखै छी, मुदा हमर विचारमे ई हुनक अपन मे नहि रहनि। अर्थात जाहि बातक एहिठाम साधु पौल अभिव्यक्त करैत छथि ओ हुनक अपन दैहिक मे नहि छलीह, मुदा प्रभुमे अयलाक बाद ओ हुनका मे के रूपमे स्वीकार कयने रहथि। तैँ ओ हुनका कहैत छथि कि जे हमरो मे छथि दुनूके नमस्कार। तहन विश्लेषण कऽ के हमरा लोकनि आगू देखब कि वास्तवमे कि यैह हुनक मे रहनि बा आर दोसर केओ। हालांकि ई मनुख एहि अध्यायमे छथि, मुदा हुनका विषयमे हमरा लोकनि बहुत किछु नहि जानैत छी आ नहि हुनका विषयमे कोनो विशेष रिकॉर्ड पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। हिनक बालक रंग लाल रहनि। हुनक नाम अर्थात होइत अछि रेड अर्थात लाल। ओहि नामसँ पुकारल जाइत छलाह। एना तऽ ओतऽ बहुत लोग रहैत जिनक बाल लाल रहनि। ओ हिनक केश मात्र नहि रहनि जे हिनका अप्रत्याशित बना देलनि, मुदा ओ छल परमेश्वर आ हुनक प्रेम, जाहि प्रेमक कारणे ओ चुनावल गेल छलाह आ तैँ ओ प्रभुके दृष्टिमे अप्रत्याशित अर्थात विशेष भऽ गेल रहथि। एहि विषयमे आओर हाँ ध्यान दियौक, जाहि मनुखक नाम एहिठाम बतायल गेल अछि 16 पदमे हुनक बाल लाल रहनि, तेकर मतलब ई नहि हुनक लाल बाल भेलाक कारणे प्रभु हुनका अलग कऽ देने रहथि से बात नहि, मुदा परमेश्वरक प्रेमक कारणे ओ एकटा अप्रत्याशित मनुख बनि गेल छलाह, अर्थात ओ चुनल प्रजा बनि गेल छलाह। ओ सब महान संत छलाह, मुदा ई मनुख बड बहुत अद्भुत लोक छथि। मुदा एहि बातक अहाँ आओर नीक जकाँ बुझि सकैत छी। अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि ओ एकटा विशेष मनुख बनि सकैत छथि। रूफस अपन कलिसियामे प्रसिद्ध छलाह आ जहन यूहन्ना अपन सुसमाचारक पोथीके लिख रहल छलाह ओ मनुख एहि बातक रोमी लोकक लेल लिख रहल छलाह। ओ एहि क्रममे एक आदमीके विशेष लिखैत छथि जिनक नाम सिमोन रहनि, जे प्रभु यीशु मसीहके क्रूसक ढोने रहथि। ओ कुरैनी साइमन छलाह, जकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। अहाँ एहि बातक ऊपर ध्यान देबै तऽ पायब जे साधु पॉल अपन अभिवादनक फलस्वरूप ओतऽ झाँकि कऽ देखैत छथि कि जे ओ कतऽ पठावल गेल छलथि। ओ एहिठाम कहैत छथि कि अहाँके आओर हमर मे एके छथि। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ कहैत छथिन कि अहाँके मे आ हमर मे एके छथि। हमर भाई बहिन, एहिठाम कोनो ऐतिहासिक प्रमाण नहि मिलैत अछि कि हुनक मे आ साधु पॉलक मे एके छली। एना हमरा सब हुनक माता पिताके विषयमे किछु नहि जानैत छी। साइमन कुरेनीके मे हुनक मे के समान अछि, जे यरूशलेमक एकटा धर्मी स्त्री छलीह। पौलुस अपन हृदय परिवर्तनक बाद पहिल बेर यरूशलेम आबि रहल छथि। आब ई शक्तिशाली युक्तिमे कतेक दम अछि तकर विश्लेषण अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल रूफसमे के अपन मे के बाजि कऽ सम्बोधित करैत छथि, अर्थात रूफस के मे के ओ अपन मे बाजि कऽ सम्बोधित कऽ रहल छथि। ई कतेक आदरक बात अछि कि साधु पॉल हुनक मे के अपन मे कहैत छथि। हमर भाई बहिन, एहिठाम साधु पॉल प्रभु यीशु मसीहक ओहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि आब जे केओ मसीहमे छथि हुनका लेल कोनो विशेष लोकक महत्व नहि भऽ गेल छनि, मुदा हुनक महत्व एहि दुआरे बढ़ि गेल छनि कि ओ मसीहक लोक बनि गेल छथि। अर्थात आब जे केओ मसीहमे छथि, आब सब हमरा सब भाय बहिन छी, मुदा हमर मे अहाँक मे भेली आर अहाँक मे हमर मे भेली। एहि बातक एहिठाम साधु पॉल व्यवहारिक रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि। एहिठाम टीकाकार साहब कहैत छथिन कि साधु पॉल हमरा सभक जे केओ प्रभुके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानैत छथि हुनका लेल ई बड नीक बात छनि। तकरा बाद 14 पदमे जँ अहाँ देखबै तऽ आर एकटा आदमीके देखै छी, असुन त्रितुस आ फिलेगोन, हेरमोस आ पंतुबास, हरमास आर हुनका साथक भाइके नमस्कार। एहिठाम जेना हमरा लोकनि आरम्भेमे देखलहुँ हेँ हुनका सङ्गे 35टा लोग रहथि। एहिमे सँ हमरा लोकनि बहुत नामक देख चुकल छी, ओहिमे सँ ई सब नाम अछि जाहि नामक हमरा लोकनि अखन सुनलहुँ हेँ। एहि सब नामक हमरा सभक बतायल गेल अछि। पौलुस हुनका सभक जानैत छथि। शायद पौलुसक हुनका सभक प्रभु यीशुक लग लऽ कऽ आयल छलाह। एहिठाम टीकाकार सब कहैत छथि कि जतेक लोकक नाम हमरा लोकनि एहिठाम 14 पदमे देखैत छी, भऽ सकैछ कि ओ साधु पौलक कारणे प्रभु यीशु मसीहक अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने होताह। तकरा बाद और एक ग्रुपक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि, जकरा विषयमे एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, फिलिलुसक और यूलिया और निरियोस और हुनक बहिन अलुपमा और हुनक साथक सब पवित्र लोकक नमस्कार। एहिठाम आर हमरा लोकनि किछु नामक देखै छी। पद 15 मे ओ कहै छथि कि जतेक भाय बहिन एहि मंडलीमे छथि हुनका हम अपन हृदयसँ नमस्कार करैत छियनि, हुनक आदर करैत छियनि। साधु पॉल एहिठाम भ्रातृ प्रेम, वात्सल्य प्रेम, प्रभुके प्रेमके एके ठाम जोड़ कऽ के बता रहल छथि कि जाहिसँ सम्पूर्ण प्रेम मिल कऽ यीशुके प्रेम बनि जाय। ध्यान दियौक, एहिठाम साधु पॉल भ्रातृ प्रेम, वात्सल्य प्रेम, सामाजिक प्रेम आ प्रभुके प्रेमके एके ठाम जोड़ कऽ के बाजि रहल छथि, किएक सबटा प्रेम मिल कऽ प्रभुके प्रेम बनि जाइत अछि आ सबटा प्रेमक आधार प्रभु यीशु मसीह छथि। तेँ ओ एहि तरह कहैत छथि कि हम सबके अपन हृदयसँ नमस्कार करैत छियनि। एहि बातक शिक्षा हमरा सब गोटेके दऽ रहल छथि कि हमरा सब गोटे एक दोसर गोटेके अपन भाय बहिन बुझिके प्रेम राखीक, किएक तऽ हमरा सब जे प्रभु यीशु मसीहमे छी आ हुनका उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयने छी, सब केओ एके ठामक लोक नहि छथि। केओ एहिठामके छथि तऽ केओ ओहिठामके छथि, केओ एहि देशके छथि तऽ केओ दोसर देशके छथि। हमर भाय बहिन, साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि मसीहके सत्य रूपमे प्रेम की थिक। एहिठाम साधु पॉल मसीहके जे सत्य रूपमे प्रेम अछि तकरा दर्शा रहल छथि कि सत्य रूपमे प्रेम की होइत अछि। ई बातक अहाँ अपन हृदय आबि सकैत छी, अर्थात हृदयमे आनि कऽ एहि बातक अहाँ सीख सकैत छी। एहिठाम रोममे आर एकटा विश्वासीक मंडली छथि। अपनामे पवित्र चुम्बनसँ नमस्कार करू। अहाँ मसीहके समस्त कलीसियाके दिसके नमस्कार। एहिठाम साधु पॉल कहै छथि कि जतेक लोग मसीहमे छथि एक दोसर गोटेक सङ्गे गला मिला सकैत छी, एक दोसर गोटेके प्रेम कऽ सकैत छी आ जतेक मसीहके समस्त कलीसिया छथि ओ सभक दिससँ हम अहाँके नमस्कार करैत छी। एहिठाम साधु पॉल जतेक मसीही कलीसिया अछि सम्पूर्ण संसारमे ओहि सबके बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके ई प्रथम काज थिक कि हमरा सब गोटे एक दोसर गोटेसँ सत्य रूपे प्रेम राखी, कोनो देखावटी प्रेम नहि राखी। साधु पॉलक कालक एकटा सामान्य स्वागतक प्रक्रिया छल। ओहि कालमे एहि रीतिसँ लोग एक दोसर गोटेके स्वागत करैत रहथिन, मुदा आजुक दिनमे आजुक परिप्रेक्ष्यमे ई बात ओतेक उचित नहि लागैत अछि कि हमरा सब गोटे एक दोसर गोटेके रोज रोज एहि बातक बाजि सकी। तहन हँ, ई बात सत्य रूपे आजुक दिनमे लागू भऽ सकैत अछि कि हमरा सब एक दोसर गोटेके लेल प्रार्थना कऽ सकैत छी, किएक तऽ सम्पूर्ण संसारमे मसीहक लोक बहुत छथि हमरा लोकनि सबके नाम तऽ नहि जानैत छी, मुदा हमरा लोकनि प्रभुक नजरीमे हुनका सभक आनि कऽ प्रार्थना कऽ सकैत छी। अब हे हमर भाय सब, हम अहाँसँ विनती करैत छी जे सब ओहि शिक्षाके विपरीत जे अहाँ प्राप्त कयलहुँ हेँ फूट पड़लासँ आ ठोकर खयलासँ होइत अछि, हुनका तोड़ि देबनि आओर हुनकासँ दूर रहब। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि मसीहके शिक्षासँ जे परे रहैत छथि आ तकरा विपरीतमे जे केओ किछु बाजैत छथि, एहि कारणे मसीह मण्डलीमे फूट पड़ैत अछि। तहन एहि तरहक फूट कहाँ रोकियौक जाहिसँ मसीहके तकलीफ नहि होइन। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि हमरा लोकनि मनुख छी आ कहियो कहियो हमरा सभक बीचमे विचारांतरण आबि कऽ एक दोसर गोटेके दुश्मन बना सकैत छी वा एक दोसर गोटेसँ प्यारक बदलामे नफरत कऽ सकैत छी। तहन ई बात नहि होयबाक चाही। एहन लोक अपन प्रभु यीशु मसीहके नहि मुदा अपन पेटक सेवा करैत छथि आ नकली आ एना कहियो कि खूब चिकन चुपड़ बात कऽ कऽ सोझ मनक लोकक बहका दैत अछि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि संसारमे एहनो लोक छथि जहन हुनका हृदयमे शैतान निवास करैत छनि आ ओ चिकन चिकन बात बाजि कऽ एक दोसर गोटेके बीचमे झगड़ा लगा दैत छथि आ एक दोसर गोटेसँ जे अथाह प्रेम रहनि तकरा ओ तोड़ि दैत छथिन। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि एहि तरहक लोकसँ सावधान रहब। एहि बातक अहाँ 17 पदमे आ 18 पदमे देख सकैत छी। एहिठाम साधु पॉल चेतावनी दऽ रहल छथि वा एना कहियो कि चेतावनीके शब्दमे ओ बाजैत छथि जाहिसँ नीक लोक बचल रहैक। एहिठाम नीक लोकसँ मतलब अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि। अहाँक आज्ञा मानबाक चर्चा सब लोकमे पसरि गेल अछि, तहन अहाँके विषयमे आनन्द करैत छी, मुदा हम सोचैत छी अहाँ भलाइके लेल बुद्धिमान आ बुराइके लेल भोला नहि बनल रहूँ। हमर भाय बहिन, बहुत बेर हमरा सब जाहि कालमे भलाइके बात आबैत अछि तऽ हमरा लोकनि कहैत छी कि नहि, ई तऽ हमरासँ नहि होइत, किएक तऽ ई काज हम नहि कऽ सकैत छी। मुदा जँ ओहि काजसँ अहाँके कोनो फायदा भऽ रहल अछि तऽ अहाँ कहैत छी कि हँ, हम एहि काजक जानैत छी आर अहाँ ओहि काजक खूब नीकसँ कऽ सेहो दैत छी। एहि बातक अहूँ देखने होबै कि बहुत गोटे एहि तरह हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी कि मानि लियौ कि अहाँके कोनो पकवान बनाबै लए आबैत अछि आ ई पकवान अहाँ सामाजिक काजक लेल केओ कहलक कि अहाँ बना दियौक तऽ अहाँ कहलहुँ जे नहि, हमरा बुते नहि हैत, हम नहि जानैत छी। मुदा जँ इएह काज अहाँ केओ आबि कऽ कहलक कि यौ अहाँ एहि पकवानक तऽ बनाबय जानैत छी, बनाउ, हम अहाँके टाका देब बहुत, तहन अहाँ बना दैत छी। एकर मतलब इएह भेलै कि बहुत बेर हमरा सब वा एक कहियौ कि बेर बेर हमरा सब फायदेके लेल अपन काज करैत छी, अपन समाजक लेल काज नहि करैत छी। आ जँ हमरा सब ई काज नहि कऽ रहल छी तकर मतलब इएह भेलै कि परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन कऽ रहल छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि बहुत विषयमे हमरा लोकनि आनन्द करैत छी, मुदा हम सोचैत छी अहाँक भलाइके लेल बुद्धिमान आ बुराइके लेल भोला नहि बनल रहूँ। किएक तऽ हमरा सब बहुत बेर जहन बुराइ भऽ रहल अछि तऽ हमरा लोकनि भोला बनि कऽ हुनका छोड़ि दैत छियनि जे कोनो तरहक तकलीफमे पड़ल रहैत छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 20 पदमे एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम विश्वास बाहर तऽ भऽ जाइत अछि, मुदा विश्वास आज्ञाकारिताक ऊपर निर्भर करैत अछि। बुद्धिमानी एहि बातमे अछि जे ओ सब केओ परमेश्वरक वचनक अनुसार चाल चलैक, कोनो तरहक पाप करबाक मानसिकतासँ एहि बातक नहि करैक। किएक तऽ हमरा सब बहुत बेर अपन फायदाके कारणे अपन मानसिकताके एहि तरहक बना लैत छी कि एहि काज करलासँ तऽ हमरा कोनो फायदा नहि होइत, तहन किएक हमरा सब ई काज करब। शान्तिके परमेश्वर जे छथि हुनका अहाँ किएक एहि तरहक बातक आनि कऽ राखैत छी हुनका लगमे, किएक तऽ ई बात हुनका नहि लागतनि नीक। हमर भाय बहिन, हमरा सब अपन अपन देहीसँ अपन अपन ज्ञानसँ बहुत लोकक लेल बहुत किछु कऽ सकैत छी, तहन कहियो एहि तरहक काज करैमे अहाँ पाछू नहि रहू। हम बहुत लोकक जानैत छी कि ओ लोकक भलाइके लेल राति दिन काज करैत छथि, मुदा आजुक परिप्रेक्ष्यमे लोक बुझनाइ आरम्भ कऽ देने अछि कि हिनका जरूर कोनो फायदा हेतनि तैँ ई काज करैत छथि। मुदा हुनक जिनगीके विश्लेषण करनाइ आरम्भ कऽ दैत छियनि। आ जहन अहाँके पता लागैत अछि कि नहि, ई मनुखक कोनो निजी स्वार्थ नहि छनि, ई हमरे शान्तिके लेल, हमरे परिवारक भलाइके लेल काज कऽ रहल छथि, तहन अहाँ चुप्पी साधि दैत छियैक। हमर भाइ बहिन, ई चुप्पी सधनाइ सेहो एक तरहक पाप थिक। जँ अहाँ बुझि गेलहुँ कि अमुक मनुख हमर परिवारक लेल, हमर समाजक लेल, शान्तिके लेल काज कऽ रहल छथि, तऽ अहाँ एतबे तऽ कऽ सकैत छी कि हुनका विषयमे लोकके बता दियौक कि नहि, हमरा लोकनि जे हुनका विषयमे विचार राखैत छी उचित नहि अछि। हुनका अपन कोनो निजी स्वार्थ नहि छनि, मुदा हमरे सभक लेल ओ काज कऽ रहल छथि। हमर भाइ बहिन, एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि शैतान मनुख जातिके जिनगीमे प्रवेश कऽ कऽ एहि तरह हुनक हृदयके कुचलि दैत छनि कि हुनक दिशा विहीन हुनका बना दैत छनि आ हुनक दिशा घुरि जाइत अछि। जे दिशा यीशु मसीहके दिस घुरल रहनि से दोसर दिस घुरि जाइत अछि। हमर प्रभु यीशु मसीहके अनुग्रह अहाँके ऊपर होइत रहैक। साधु पॉल एहिठाम 16 अध्याय के 20 पदक आखिरी प्रभाग में कहैत छथि कि हमर यीशु मसीहके अनुग्रह अहाँके ऊपर होइत रहैक। एहिठाम साधु पॉल प्रार्थना करैत छथि कि हमर अनुग्रह अर्थात हमर प्रभु यीशु मसीहके अनुग्रह अहाँके जिनगीमे होइत रहैक। हमर भाइ बहिन, कि हमरा सब शान्तिके लेल एहि तरहक प्रार्थना अपन भाइ बन्धुके लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल कऽ सकैत छी कि नहि? हम कहब कि हमरा लोकनि कऽ सकैत छी। भने हमरा लोकनि खूब अमीर रही बा गरीब रही, पढ़ल लिखल रही बा मूर्ख रही, मुदा ई प्रार्थना हमरा सब गोटे कऽ सकैत छी। किएक तऽ अपन अपन भाषा प्रभु हमरा सब गोटेके देने छथि, सुखेने छथि, तहन किएक नहि हमरा लोकनि ई बात कऽ सकैत छी? हमर भाइ बहिन, अपन अपन भाषाके हमरा लोकनि जानैत छी, किएक तऽ प्रभु अपन अपन भाषाके हमरा सब गोटेके सिखौने छथि। तहन किएक नहि हमरा सब अपने भाषामे प्रभुके एहि बातक कहिए कि यौ प्रभु, हमर समाजमे, हमर देशमे, हमर जीवनमे, हमर परिवारमे अहाँ शान्ति आनि दियौक। ई शान्तिके परमेश्वरक काज अछि। सावधान रहू, किएक तऽ शैतान अहाँके ई काज करैसँ मना कऽ देत। कोनो ने कोनो एहन देवार बना कऽ अहाँके बीचमे ठाढ़ कऽ देत आ कहबै जे आब हम कोना करब, ई काज अहाँसँ नहि भऽ सकैत अछि। हमर भाइ बहिन, यरीहोके देवार तोड़यवला प्रभु छथि, तहन जे देवार अहाँके सन्मुखमे ठाढ़ भेल अछि तकरो परमेश्वर तोड़ि देथिन। शैतानक कोनो चाल अहाँके जिनगीमे नहि चलत जँ अहाँ प्रभुके लेल प्रार्थना कऽ रहल छी। अपन समाजक बढ़ोतरीके लेल, अपन जिनगीके परिवर्तनक लेल जँ अहाँ प्रार्थना कऽ रहल छी। परमेश्वर अहाँके पाप रहित देखऽ चाहैत छथि कि अहाँके जिनगी पाप रहित भेल अछि कि नहि। प्रभु अहाँके जिनगीके पाप रहित करैके इच्छामे छथि, मुदा शैतान ई काज अहाँके जिनगीमे नहि हुअ दैत छथि। साधु पॉल एहिठाम एहि बातक स्पष्टि कऽ रहल छथिन। आब साधु पॉल अपन अभिवादनके पठा रहल छथि, जहन ओ एहि पोथीके रचे रोममे छलाह। कऽ रहल छथिन, तिमुथियुस हमर सहकर्मीके और लुकियुस आसोर योसान सोसीके पुत्रसँ हमर सम्बन्धक अहाँके नमस्कार। एहिठाम साधु पॉल अपन सम्बन्धी सबके नमस्कार कऽ रहल छथि जे हुनका ओतऽ रोममे परमेश्वरक कलीसियाके स्थापना करबामे सहायता कयने छलखिन। ओ एहिठाम बहुत नामक कहैत छथिन, ओहिमे सँ एक नाम थिक तिमुथियुस। ओ कहैत छथि कि ओ हमर सहकर्मी छथि और लुकियुस आसोर योसान सोसी पुत्रुस हमर सम्बन्धीके अहाँके नमस्कार। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ओ सबके नामक लऽ रहल छथि आ सबके नमस्कार बाजि रहल छथिन, सबके नमस्कार कहै छथिन। साधु पॉल एहिठाम ओहि सबटा बातक बड स्पष्टताके साथ बाजैत छथि। पद थिक 21। ई सब केओ साधु पॉलक सहकर्मी छलाह। ओ अपन अपन विश्वासीके रोममे अभिवादन पठा रहल छथि। ई सब केओ के रहथि तऽ साधु पॉलक सहकर्मी छलाह जे हुनका संगे परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल काज करैत रहथिन। अपन विश्वासक रोममे ओ अभिवादन पठा रहल छथिन। हमर पत्रीके लिखऽवला एहिठाम जे बात कहैत छथि ओ प्रभुके दिससँ कहैत छथिन। हम हुनको नमस्कार कहैत छियनि। एहि बातक अहाँ रोमियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 22 पदमे देख सकैत छी। आब हम अहाँके महाप्रभु यीशु मसीहके महिमामे बड़ाई करैत छी। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ कहैत छथिन कि आब हम अहाँके बड़ाई महाप्रभु यीशु मसीहके महिमामे करैत छी। ओहि अद्वैत बुद्धिमान परमेश्वर यीशु मसीह के द्वारा युगानुयुग महिमा होइत रहिक। एहि बातक ओ 27 पदमे कहैत छथि। प्रभु यीशु मसीह के विषयमे एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि ओ महान महिमाके परमेश्वर छथि, बुद्धिसँ भरल प्रभु छथि, हुनकासँ बढ़िकऽ आर दोसर केओ नहि भऽ सकैत छथि, तैँ युगानुयुग हुनके महिमा होइत रहनि। एहि बातक सेहो स्पष्ट रीतिसँ एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन। अब हमर भाई बहिन हमरा लोकनि देखब पद 26 के, जे साधु पॉल एहिठाम एहि पोथीके द्वारा अपन बातक हमरा सभक एहिठाम पठा रहल छथि। एहिठाम हमरा सब विश्वासक ईमानदारीके आ आज्ञाकारिताके देखलहुँ हेँ। जहन अहाँ प्रभु पर भरोसा राखब तऽ हुनक आदर सेहो करब आ हुनक आदर सेहो पायब आ ओ अनुसरण सेहो करताह। यूहन्ना के पोथी तकर 10 अध्याय आ तकर 27 पदमे एहि बातक प्रभु यीशु मसीह स्वयं कहैत छथिन। मुदा आब प्रगट भऽ कऽ सनातनक परमेश्वरक आज्ञा भविष्यवक्ताक पोथीके द्वारा समस्त जातिके बतायल गेल अछि, जे ओ विश्वाससँ आज्ञा मानयवला पर भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ 26 पदमे देख सकैत छी, 16 अध्यायके 26 पदमे। एहिठाम साधु पॉल विश्वासमे भरल लोकक विषयमे बताबैत छथि। मुदा आब प्रकट भऽ रहल अछि जे सनातनक परमेश्वर आ हुनक आज्ञा भविष्यवक्ताक पोथीके द्वारा समस्त जातिके बतायल गेल अछि, जे ओ विश्वाससँ आज्ञा मानयवला पर भऽ जाइत अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जे विश्वासक साथ भविष्यवक्ताक पोथीक आज्ञाके मानैत छथि ओ समस्त जातिक ऊपर विद्यमान होइत अछि। साधु पॉल एहिठाम मनुख जातिके ओहि प्रमुख भावनाके अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहिठाम हमरा सब विश्वासक ईमानदारीके आ आज्ञाकारिताके देखलहुँ हेँ। जहन अहाँ प्रभु पर भरोसा राखब तऽ हुनक आदर सेहो अहाँ पायब, किएक तऽ प्रभु अपन पोथीमे अपन वचनमे एहि बातक बतौने छथि कि जे केओ हमर आदर करैत छथि हम हुनक आदर करैत छियनि। हमर भाई बहिन, यूहन्ना अपन सुसमाचारमे तकर 10 अध्याय के 27 पदमे बतौने छथि, मसीह हुनके आदर करैत छथि जे हुनक आदर करैत छनि। मुदा एहिके बादो मसीह सबके एहि बातक अवसर दऽ रहल छथि कि अहाँ परमेश्वरक वचनक सुनिकऽ हुनका लग चलि आ हुनक मंडलीमे सम्मिलित भऽ जाउ। ई कतेक नीक हकार अहाँके लेल अछि। जँ अहाँ एहि हकारके बुझैत छी, जाहि हकारके प्रभु अहाँके दऽ रहल छथि, तहाँ हुनका मंडलीमे आबि जाउ आ प्रभुके अपन जिंदगीमे माननाइ आरम्भ कऽ दियौक। आज्ञाकारिता इएह थिक जे महान बातक बतायल गेल अछि। आब हमरा सब बुझि गेलहुँ हेँ कि आज्ञाकारिता एहन काज करैत अछि जे विश्वासक बढ़ाबैत अछि आ मसीहक लग अहाँके लऽ जाइत अछि। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ आ एहि पोथीके अध्ययन सेहो हमरा सब एहिठाम समाप्त कऽ रहल छी। मुदा अहाँ पोथी पढ़ैत रहब, दोसर दिन हमरा लोकनि दोसर पोथीके अध्ययन आरम्भ करब। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।